नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइन से। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत भक्तगण के टोली आइ जनकपुर धाम पहुंचल। जनकपुर आ आसपास के क्षेत्र में एहि वर्षक होली शनि दिन मनाओल जायत। आइ फागुन पूर्णिमा हिमालय एवं पहाड़ी जिला में हर्षोल्लास संग होली मनाओल जा रहा। घरेलू उद्योग के प्रमुख कार्यालय लहानक प्रमुख कर्ण 2 लाख घूस सहित रंगे हाथ पकड़ेला। वीरगंज में पुलिस कार्यालय नजदीक गोली चलल, एक गोटे घायल। आ वाशिंगटन के सैनिक कैंप में शंकास्पद पदार्थ से भरल खाम खोललाक बाद 11 गोटे बीमार। अब समाचार विस्तार से। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत भक्तगण के टोली आइ जनकपुर धाम पहुंचऽ लागल अछि। 15 दिवसीय मिथिला माध्यमिकी अंतर्गत भक्तगण के टोली भारत के बिसौल होइत आइ जनकपुर पहुंचऽ लागल अछि। एहिके बाद शुक्र दिन जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा के बाद मिथिला माध्यमिकी परिक्रमा के विधिवत रूप में समापन हैत। एहि बीच जनकपुर आ आसपास के क्षेत्र में एहि वर्ष के होली पाबनि शनि दिन मनायल जायत। नेपाली पतरा के अनुसार शुक्र दिन फागुन 18 गते के लेल तराई में होली मनाबऽ के लेल कहल गेल अछि, मुदा 15 दिन माध्यमिकी परिक्रमा के कारण जनकपुर सहित आसपास के क्षेत्र में शनि दिन मात्र होली पाबनि मनायल जायत। मधेश के अन्य स्थान में शुक्र दिन होली मनायल जायत। जनकपुर में 15 दिन अंतर्गृह परिक्रमा पड़लाक बाद मात्रे होली पाबनि मनाबऽ के परंपरा रहला से एहि वर्ष शनि दिन होली पाबनि मनाबऽ लागल अछि। होलिका दहन आइये राति में कयल जायत। फागुन शुक्ल पूर्णिमा के दिन मनाओल जावला फागुन अर्थात होली पाबनि आइ हिमालय एवं पहाड़ी जिला में हर्षोल्लासक संग मनाओल जा रहल अछि। बसंत ऋतु के आगमन संगे आपसी मेल मिलाप आ सद्भाव के संदेश लऽ कऽ आबऽ वाला फागुन पाबनि आइ परंपरागत रूप में विभिन्न रंग आ लोला खेल कऽ मनाबऽ के परंपरा रहल अछि। किछु वर्ष पहिले से उपत्यका में उच्छृंखल रूप में मनायल जावला ई पाबनि पुलिस के सक्रियता के कारण पछिला समय सभ्य होबऽ लागल अछि। सड़क में काम विशेष से चलऽ वाला के इच्छा विपरीत रंग आ लोला प्रहार करऽ के क्रम बंद भेल अछि। त्रेता युग में दैत्यराज हिरण्यकश्यप विष्णु भक्त अपन पुत्र प्रहलाद के मारऽ के उद्देश्य से ब्रह्मा से आगि छुअ नहीं सकऽ के वरदान पेने अपन बहिन होलिका के प्रहलाद के संग नंद दहन कर रहल आगि में पैसा लगाबऽ के बाद होलिका अपने भस्म भेल, मुदा भक्त प्रहलाद के आगि नहीं छुआ सकल के कथा ई पर्व संग जोड़ायल अछि। तहिये से शक्ति के दुरुपयोग करऽ वाला पापी प्रवृत्ति के प्रतीक बनल होली के होलिका मरल के उपलक्ष्य में होली खेल के परंपरा चलल मानल जाइत अछि। अहिना द्वापर युग में श्रीकृष्ण भागवत के मारऽ के लेल कंस द्वारा पठायल गेल राक्षसनी पुतना अपन विष मलल स्तन चुसाबऽ लगलाक बाद असफल भेल छली। हुनका ब्रजवासी जरा कऽ फागुन महोत्सव मनाबऽ के परंपरा चलल सेहो धर्म ग्रंथ में उल्लेख कयल गेल। धर्मशास्त्रविद एवं नेपाल पंचांग निर्णायक समिति के अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र गौतम बतौने छथि। नीक तरीका से तैयार कयल गेल रंग आ अबीर छाला के रोग निवारण करलाक कारण एहन रंग के प्रयोग क फागुन खेला से शीतकाल में शरीर में उत्पन्न भेल कफ के विनाश होइत अछि। मजबूत चीर के धुआं से शीतकाल के अनेको रोग सब कीटाणु सब निर्मूल होबा से ई पाबनि के आयुर्वेदिक महत्व सेहो अछि। फागुन पाबनि के उपलक्ष्य में परंपरे से सरकार ई सार्वजनिक विदा दैत आबि रहल अछि। तराई क्षेत्र में ई पाबनि पूर्णिमा के प्रात भेने मनायल जाइत अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी फागुन पूर्णिमा पाबनि के 2074 के अवसर में शुभकामना संदेश दैत एहि पाबनि से सब नेपाली बीच सामाजिक सद्भाव एवं राष्ट्रीय एकता कायम राखल जायत बतौली अछि। जातीय एवं धार्मिक सांस्कृतिक विविधता के अनुपम संगम के रूप में रहल हमर देश में सब नेपाली खुशी आ हर्षोल्लास पूर्वक रंग में रमायल एहि पाबनि मना रहल के उल्लेख करैत ओ एहि महान पाबनि से सब नेपाली में खुशी आ रंग छोड़ैत नया उमंग एवं हर्षोल्लास प्रदान कयल जा कहि कऽ कामना व्यक्त केली अछि। और सब नेपाली के बीच के एकता सद्भाव आ सहिष्णुता के अक्षुण्ण राखऽ के उत्प्रेरणा से हम सब सब में प्रदान कयल जा कहि कऽ शुभकामना व्यक्त केली अछि। एहि अवसर में शुभकामना दैत उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन वसंत ऋतु के आगमन संगे आबऽ वाला एहि पाबनि से नेपाली समाज के एक सूत्र में जोड़ि कऽ आपसी सद्भाव सहिष्णुता आ भाईचारा अभिवृद्धि करैत राष्ट्रीयता के मजबूत बनाबऽ के उल्लेख कयल जाय। संदेश में ओ एहि पाबनि से सप्तरंगी जहन समृद्धि के विभिन्न आधार सबके तीव्र विकास के माध्यम से प्रत्येक नेपाली के आर्थिक सामाजिक रूपांतरण सहित के समृद्धि नेपाल निर्माण के महाअभियान में सहभागी होब सब नेपाली के प्रेरणा देव के विश्वास व्यक्त केने छथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली फागुन पूर्णिमा के अवसर में स्वदेश तथा विदेश में रहल संपूर्ण नेपाली प्रति शुभकामना व्यक्त केलनि अछि। प्रधानमंत्री ओली एक शुभकामना संदेश दैत होली पाबनि नेपाली बीच के सद्भाव बढ़ाबऽ के लेल महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करत के विश्वास व्यक्त केने छथि। शुभकामना संदेश में ओ होली पाबनि के असत्य पर सत्य आ खराब पर असल पक्ष के विजय के रूप में लेल जात के उल्लेख सेहो केने छथि। होली के लक्षित कऽ कऽ काठमांडू के सुरक्षा व्यवस्था कड़ा कयल गेल पुलिस जनौलक अछि। होली में आपराधिक गतिविधि नहि होबय देबाक लेल आइ 1500 थप पुलिस परिचालन कयल गेल महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के वरिष्ठ उपरीक्षक विश्वराज पोखरेल जानकारी देने छथि। आइ काठमांडू में 106टा पुलिसक टोली परिचालन कयल गेल ओ बतौलनि अछि। कतौ आपराधिक क्रियाकलाप हैत तऽ तत्काले कार्यवाही के लेल 20टा टोली तैयार अवस्था में रहल सेहो पुलिसक कहब छनि। यथाभावी लोला प्रहार करऽवला आ रंग दलबला के 25,000 रुपया जुर्माना होबय जकाँ सार्वजनिक अपराध में मुद्दा चलायल जात पुलिसक तैयारी अछि। ललितपुर आ भक्तपुर में सेहो भोरे से बहुतो पुलिस परिचालन कयल गेल अछि। अहिना पुलिस ट्रैफिक नियम विपरीत गाड़ी चलाबय वला के तत्काल कार्यवाही करय के तैयारी सेहो केलक अछि। जार रक्सी खा कऽ सवारी साधन चलौलक तऽ आ चेहरा पर अनचान जकाँ रंग लगौलक तऽ हेलमेट नहि लगौलक तऽ मोटरसाइकिल चलाबऽ लगायतक ट्रैफिक नियम उल्लंघन कयल गेल पाओल गेल तऽ कार्यवाही करऽ के महानगरीय ट्रैफिक पुलिस जानकारी देलक अछि। एहि लेल भोरे से चौक चौक में ट्रैफिक पुलिस जांच कऽ रहल अछि। काठमांडू उपत्यका सहित के पहाड़ी जिला में आइ होली मनायल जा रहल अछि। नारायणगढ़ मुगलिन सड़क खंड में आइ आ काल्हि के लेल 24 घंटा गाड़ी चलाबऽ सकत। होली के लेल काठमांडू उपत्यका के तराई क्षेत्र में जायवला यात्री के संख्या बढ़ला से गाड़ी चलाबऽ में सड़क खुला कयल गेल ट्रैफिक पुलिस जानकारी देलक अछि। सड़क विस्तार के काम भऽ रहला से और दिन से भोरे 10 बजे से लऽ कऽ 4 बजे धरि इस सड़क खंड में गाड़ी चलाबऽ में रोक लगायल गेल अछि। अब बाकी समाचार। सरकार कार्यान्वयन में लौने स्वास्थ्य बीमा कार्यक्रम मार्फत झापा में करीब 38,000 नागरिक बीमा करौने छथि। 2074 आसिन 25 गते से स्वास्थ्य बीमा दर्ता शुरू कऽ अगहन 1 गते से सेवा संचालन में कयल गेल झापा में ई अवधि में 37,919 गोटे स्वास्थ्य बीमा करा चुकल स्वास्थ्य बीमा बोर्ड प्रदेश नंबर 1 के संयोजक तुलसी पोखरेल जानकारी देलनि अछि। स्वास्थ्य बीमा के विषय में जानकारी देबऽ के उद्देश्य से मेची नगरपालिका के कार्यालय में बुध दिन आयोजित अंतर्क्रिया कार्यक्रम में संयोजक पोखरेल झापा में अखन धरि 6,793 गोटे स्वास्थ्य बीमा कार्यक्रम मार्फत उपचार सेवा सेहो लऽ चुकल बतौलनि। सरकार लागू केने स्वास्थ्य बीमा अंतर्गत 5 गोटे सदस्य भेल एकटा परिवार से वार्षिक 2,500 रुपया बुझाबैत 50,000 बराबर के परिवार के उपचार होबऽ के व्यवस्था कयल गेल अछि। 5 गोटे से बेसी सदस्य भेल परिवार में थप सदस्य के लेल प्रति सदस्य 425 रुपया थप करऽ पड़ऽ के आ एहि बापत बीमा के रकम में 10,000 रुपया थप होबऽ के व्यवस्था रहल पोखरेल जानकारी देने छथि। स्वास्थ्य बीमा अंतर्गत सरकार निःशुल्क वितरण केने 70 प्रकार के दवाई सहित के 928 प्रकार के दवाई उपलब्ध होबऽ के पोखरेलक कहब छलनि। घरेलू तथा साना उद्योग कार्यालय लहान के प्रमुख राजेंद्र कुमार लाल कर्ण घूस लैत काल रंगे हाथ पकड़ायल छथि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग टोली बुधक साँझ सरकारी निवास लहान के ग्रामीण चौक से हुनका पकड़लक अछि। मानव अधिकार तथा वातावरण विकास केंद्र होरेंटेक लहान के एक कर्मचारी से लेने 2 लाख रुपया घूस सहित प्रमुख कर्ण पकड़ायल अख्तियार कार्यालय इटहरी के एसपी किशन सिंह थापा जानकारी देलनि। होरेंडेक के गरीबी निवारण के लेल लघु उद्यम विकास कार्यक्रम देल गेल अछि। होरेंडेक के एक कर्मचारी कहलनि जे कार्यक्रम के लेल घरेलू 60 लाख बजट अलग कयल गेल अछि। तत्काल 20% रकम निकासा देलाक बाद प्रमुख कर्ण कमीशन मांगैत आबि रहल छलथि। कर्ण कुल बजट के 10% कमीशन मांगलाक बाद अख्तियार के खबर कयल गेल छल। कर्ण अपने कोनो रकम नहि मांगने आ अपना के फसायल गेल के प्रतिक्रिया देने छथि। 6 वर्ष से घरेलू में काम कर रहल कर्ण अपने निर्दोष रहल के दावी केने छथि। डायनक आरोप लगाबैत मलमूत्र खुआबऽ के आरोप में इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास 3 गोटे के पकड़लक अछि। पकड़ावला में बर्दिवास नगरपालिका 3 रहनिहार अपना के माता कहबला अप्सरा बराल आ बारा के गढ़ीमाई नगरपालिका 16 रहनिहार वरुण गौतम आ सीता गौतम के पकड़ल गेल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास के प्रहरी नायब उपरीक्षक प्रवीण पोखरेल जानकारी देलनि अछि। गढ़ीमाई नगरपालिका रहनिहार दुर्गा देवी गौतम इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास में देने उजूरी के आधार में पुलिस हुनका सबके पकड़ने अछि। पकड़ावला दुनू गोटे वरुणा आ सीता उजूरी कर्ता दुर्गा के नाता में मामी आ सासू रहल पुलिस जनौने अछि। पकड़ावला तीनू गोटे दुर्गा के अमानवीय क्रियाकलाप करऽ के संगे मानव मलमूत्र खुआने के उजूरी में उल्लेख कयल गेल अछि। 3 बेटी के माय दुर्गा से बेटा के अपेक्षा करैत साउस आ हुनकर मामी बर्दिवास 3 स्थित अपना के माता कहबला अप्सरा बराल के भेंट करऽ आयल छलथि। माता उर्फ बराल दुर्गे डाइन रहल कह कऽ झाड़फूक करऽ के बहाना में मारिपीट करैत मानव मलमूत्र खुआबऽ के संगे दुर्व्यवहार केने दुर्गा बतौली अछि। माता झाड़फूक करऽ के संगे डाइन कह कऽ एक मुट्ठी कारी केस, एकटा मरल चूहिया, मानव मलमूत्र जबरदस्ती सब मुंह में कोचने पीड़ित दुर्गा पुलिस के देने बयान में उल्लेख कयल गेल अछि। प्रहरी नायब परीक्षक पोखरेल के अनुसार पीड़ित देने उजूरी के आधार में पकड़ायल तीनू गोटे पर अनुसंधान शुरू कयल गेल अछि। अज्ञात हथियारधारी बुध दिन चलौने गोली लागि कऽ वीरगंज में एक युवक गंभीर घायल भेल छथि। जिला प्रहरी कार्यालय से 50 मीटर पश्चिम में रहल लाल बंगला आगू रात के 9:30 बजे के समय में हथियारधारी प्रहार केने गोली लागि कऽ वीरगंज महानगरपालिका 13 रानीघाट निवासी 32 वर्षीय उमेश प्रसाद चौरसिया गंभीर घायल भेल छथि। घायल चौरसिया के वीरगंज के नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल में उपचार के लेल भर्ना करायल के बादो हुनकर स्वास्थ्य के स्थिति जटिल बनैत गेलाक बाद थप उपचार के लेल काठमांडू वीर अस्पताल में रेफर कयल गेल। उपचार में संलग्न चिकित्सक सब जानकारी देलनि अछि। चौरसिया के दहिना कांख में लागल गोली के कारण आंतरिक रक्तस्राव होबय के संगे रक्तचाप समेत अनियंत्रित भयलाक बाद थप उपचार के लेल पठायल गेल चिकित्सक सबके कहब छनि। चौरसिया ऊपर गोली प्रहार करऽ वाला के खोज भ रहल पुलिस जनौने अछि। घटना में संलग्न के पकड़ऽ के लेल वीरगंज से सीमाना जोड़ायल क्षेत्र में चेक जांच तीव्र करऽ के संगे नगर क्षेत्र भीतर आबऽ वाला आ बाहर जाय वाला बाट में सेहो चेक जांच भ रहल जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रहरी न्याय परीक्षक राजन लिम्बू जानकारी देलनि अछि। चौरसिया धागा के व्यापार करऽ वाला व्यापारी भेल पुलिस जानकारी देलक अछि। जिला प्रहरी कार्यालय आगू भेल गोली प्रहार के घटना से वीरगंजवासी के त्रसित बनौने अछि। विभिन्न दल के नेता सब जनकपुर के विकास के लेल सब योगदान आवश्यक रहल बतौने छथि। जनकपुर स्थित किशोरी नगर टोल सुधार समिति के तेसर साधारण सभा तथा होली शुभकामनाक आदान प्रदान कार्यक्रम में संदेश प्रदेश सांसद, स्थानीय तह के पदाधिकारी, नेता लगायतक एहन बतौलनि अछि। ओ सब टोल सबके विकास आ सुधार से मात्र समग्र जनकपुर के विकास होबऽ सकत बतौने छथि। कार्यक्रम में प्रदेश सांसद राम आशीष यादव, नेपाली कांग्रेस के नेता मनोज शाह, स्थानीय तह के पदाधिकारी लगायतक के सहभागिता छल। बहुत बहुत धन्यवाद देना चाहे छे। साथ ही लड़ल तो हमहूँ रही वार्ड में, लेकिन हम नहीं जितलहुँ तो अही वार्ड से अही टोल से एकटा जे छै से हमर उपाध्यक्ष एहि टोल समिति के ओहो जीतलखिन, ढुंगाना जी, शशि ढुंगाना जी, सुप्ति जी और दोसर हमर राजकुमार भाई। संपूर्ण गोटा के हम जे छै से हार्दिक शुभकामना दै छी, होली के सब गोटा के शुभकामना दै छी। जे किशोरी नगर जे सुधार समिति जे विगत 3 वर्ष से निरंतर रूप से जे अभियान चला आबि रहल है ओ बहुत सराहनीय है, बहुत नीक छै। जे काल्हि के दिन सरकार वाला सब दलित समुदाय के अपना सब परिवर्तन के शुरुआत करबाक चाही बतौने छथि। जनकपुर में काल्हि भेल कार्यक्रम में सहभागी सब दलित समुदाय के व्यक्ति सबके संगठित होबा आवश्यक रहल बतौलनि अछि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह दलित समुदाय के शिक्षा क्षेत्र में पहुंच बढ़ाबक चाही के धारणा व्यक्त केने छथि। कार्यक्रम में समाज विकास पथ के कार्यकारी निर्देशक सत्यनारायण शाह दलित समुदाय के व्यक्ति के शिक्षा, स्वास्थ्य, आर्थिक सहित क्षेत्र में पहुंच बढ़ाबऽ, समाज विकास तथा सौंपने विभिन्न कार्यक्रम संचालन करैत आबि रहल बतौने छलथि। कार्यक्रम में रारावा कैंपस के उप प्राध्यापक राम सागर पंडित, महिला अधिकार मंच के अध्यक्ष मुन्नी दास लगायतक के सहभागिता छल। सांस्कृतिक कार्यक्रम के लेल भोजपुरी सिनेमा के अभिनेता दिनेश लाल यादव निरहुआ सहित के टोली जनकपुर पहुंचल अछि। जनकपुर में शुक्र दिन होबयवला जनकपुर होली हंगामा नामक सांस्कृतिक कार्यक्रम के लेल निरहुआ सहितक कलाकार टोली जनकपुर पहुंचल अछि। आयोजक यशराज इंटरनेशनल प्राइवेट लिमिटेड के पत्रकार सम्मेलन में अभिनेता निरहुआ सांस्कृतिक कार्यक्रम सभ बनाबय के प्रतिबद्धता जनौने छथि। पत्रकार सम्मेलन में अभिनेत्री आम्रपाली दुबे जनकपुरवासी के स्नेह आ माया के कारण अपने जनकपुर पहुंचल बतौली। सांस्कृतिक कार्यक्रम में कलाकार सब संग सीमा सिंह, रोशन श्रीवास्तव, संतोष राज, सेलिना कुंवर लगायत के टोली जनकपुर पहुंचल अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिका के वाशिंगटन स्थित एक सैन्य अड्डा में बुध दिन एक शंकास्पद पदार्थ से भरल खाम खोललाक बाद 11 गोटे बीमार भेल अछि। एएफबीआई एहि मामला के जांच शुरू केलक अछि। ई खाम वर्जीनिया के अर्लिंगटन स्थित joint base Fort Myer Henderson हमला प्राप्त भेल छल। ई खाम एक गनरी सर्जेंट 7म वरीयता के सैनिक अधिकारी लिखने छल। एक अधिकारी सभक अनुसार एनबीसी न्यूज के कहने अछि खाम के संपर्क में एने सबके आब सबके नाक से खून आयल अछि। हाथ आ चेहरा में चिपचिपा पदार्थ से समस्या देखायल अछि। सैनिक सब सभा भेल भवन खाली करौने छलथि। सीएनएन के रिपोर्ट के अनुसार ई चिट्ठी के परीक्षण कयल गेल छल, मुदा कोनो भी हानिकारक पदार्थ भेटल नहि अछि। यद्यपि एएफबीआई एकर विस्तृत परीक्षण के लेल क्वांटिनियो स्थित अपन प्रयोगशाला पहुंचेने अछि। अधिकारी के अनुसार खाम बाहर कोनो व्यक्ति के नाम नहीं लिख कऽ मरीन मुख्यालय बटालियन के ठेकाना लिखल छल। ई चिट्ठी में आपत्तिजनक शब्द आ अभद्र भाषा सेहो प्रयोग कयल गेल छल। मरीन के प्रवक्ता मेजर ब्लैक कहने छथि जे पत्र खोलऽ के संगे 11 गोटे के स्वास्थ्य बिगड़ल अछि। 3 गोटे के थप उपचार के लेल दोसर अस्पताल पहुंचायल गेल अछि। ओ कहने छथि एहि के बाद एहिठाम से चिट्ठी के हटायल गेल आ एफबीआई के आ एएनसीईएस के बल क्रिमिनल इन्वेस्टिगेशन सर्विस संयुक्त जांच कर रहल अछि। अंत में मुख्य समाचार पुनः एक बेर। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत भक्तगण के टोली आइ जनकपुर धाम पहुंचल। जनकपुर के आसपास के क्षेत्र में एहि वर्षक होली शनि दिन मनायल जायत। आइ फागुन पूर्णिमा हिमाली एवं पहाड़ी जिला में हर्षोल्लासक संग मनाओल जा रहल। घरेलू उद्योग के प्रमुख कार्यालय लाहान प्रमुख कर्ण 2 लाख घूस सहित पकड़ेला। वीरगंज में पुलिस कार्यालय नजदीक गोली चलल, 1 गोटे घायल। आ वाशिंगटन के सैनिक कैंप में शंकास्पद पदार्थ से भरल खाम खोललाक बाद 11 गोटे बीमार। बेस्ता अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।